हाली हाली बर्तन माजि लै छियै। रातिमे खोइबो नहि केलकै अलीसा। ई हरदम रहै है पढ़े लिखे पर। आइ भोरे उठलै हँ तऽ गेलै पढ़े। रौदाइले होतै तऽ पहिले ओ खाने लागि छटपट होतै। अबै छै पहिले खाने बना लै छी तब एम्हर उम्हरके काम करबै। अरे भौजी, अभी तक अहाँ बर्तने मजै छी, तहन खाना कभी बनबै? ये बौआ, राति खुमा ने चाची घरे चलि गेलियै गीत गाबे, बुझलियै? तऽ ओहि लए लेट भऽ गेलै। अहाँ जाउ, किताब ओहि धरू गऽ, हम खाना बना दै छी। ठीक है भौजी, कोनो बात नहि, अहाँ जाउ सुतू गो, हम बर्तन माजि लै छी, जाउ। ये बौआ, अहाँ तऽ अभी पढ़ि के अयलियै, अहाँ की करब काम धंधा? अपने रौदामे से अयलियै। अहाँ जाउ, हम बना लै छी, हम सभे कुछ कऽ लै छी। के ये बौआ, अहाँ घरमे जाउ ने। भौजी, ई धरू गो, घरमे जाउ। देखी तऽ। अहाँ जाउ, हम काम कऽ लेबै, जाउ अहाँ, भरि दिन रहि कामे करब। दूर, ई रौदो कते से नहि जानि। भौजी, भूख लागल है बड़ी, खाना दू ना हमरा। खायब हमरा भूख लागल तऽ हम कथी करू? भगवान जेना गोरे हाथ नहि देले हब। भौजी, अहाँ एना झरक के केला बच्चा? अहाँ से खाए लागी ना मंगली है। हे, हमर एहने मुँह देखै छी? हंसू सीधा लोल काटि देब। खैबे नहि करब, अपने से जाओ करके खाओगा। कथी लागे हमरा लोल काटि देब? वही हमरा कमा के खियाबै छै से। तऽ हमरे साई खियाबे कि ने? अपने कमाइ छी, दिन भर गुंडा वाला लेखा घूमै छी आ खाय लागी कहाँ दूर नौकर चाही घर में। हे भौजी, अहाँ के साई बाद में, पहले हमर भैया है। एक बेरी जे कहि देब ना तऽ फेनु जान रखब, अहाँ के पाती पाती दागि देत। करही बा हमरे से लोल बजाबै छै? देख ना हंसू, सीधा गर्दन छपट देबो। नहीं देबो खाय लागी। कोन बाप के बजब छै? बजाता, बजा ना। आ भाई के बात करै छै रे? चुटकी में तोरा भाई के हम बेच लेबो। आ भाई भाई कहने हब, अखने हम जे न से का धर देब, नहीं तो हमरा जरा मुंह नहीं लगाबै के बात से हम कहि देली। ठीके है, हमरा मार लिया ना, हम जाइ छी भैया के कहे, तब अहाँ के बतायब हम। ये अलीसा, कतऽ जाइ छियै? पढ़ऽ जाइ छी हम। पढ़ऽ जाइ छियै? हँ। है, आबके जमानामे के पढ़ी लिखे है? आब लोग तऽ पढ़ले घर वाला खोज लै है। छौड़ी सबके ओते पढ़ऽ पड़ी है? आये भौजी, अहाँ एना केला बजै छी मूर्ख जकाँ? ये बौआ, हम मूर्ख जी का कथी ला बाजब? अहाँ तऽ पढ़ल लिखल मूर्ख बुझाइ छी। अहाँ जाइ छी हमर पढ़ आ अहाँके भौजाइ कते घरमे नखरा कटे से जानै छियै? गे माय, गे माय, हमरा घरे जे अबित रहे हब तऽ एते एते बात अहाँके कहैत रहे हब। अहाँके बारेमे कथी कहैत रहे है? दुनू भाई बहिन के छी हम अपना बस में कऽ लेने। सही में अहाँके बस में कऽ लेने हबा। हे उछानरपुर वाली, हम भौजी के बारे में ओना नहि बोलू। हम भौजी ओहन नहि जेना कहै छियै। गे माय, गे माय, भौजाइ तऽ भौजाइ तकर ननैदो है तिल बिखनी। ये सहिए बात कहै छी, भाई के हवा बस में गेले ने, अहूँ के नहीं छोड़ले हबा। आइए, कथी हम भौजाइ कहलक, कथी कहलक से कहू तऽ। सुनब? हँ, कहू ने। क्यों तऽ है नहि नहि तहन कहते छंडेपुर वाली झगड़ा लगेने है। हे, अहाँके भौजाइ कहाँ यहाँ दिया जे बड़ नंगटीनी है, एगो काम धंधा नहीं करी हब आ दिन राति हमरा साई के कपार खाइत रही हब। बोझ भऽ गेल ह। कहैत रहे जे कोनो छौड़ा मर्दबा जरे भागो नहीं जाई, तेहन तेहन बात कहैत रहिय। गे माय, गे माय, भौजीके तऽ हम एते हेल्प करै छियै आ भौजी हमरा बारेमे एना सोची है? नहि हो सके एना। ये, कतऽ डूबि जाइ छी? हँ हँ, ठीक है, ठीक है, जाउ अहाँ, बेसी हमरा घरमे ताक झाक ना करू, जाउ। जेबे करब। ई बात जे कहूँ सच भेलै तऽ हम अपना भौजीके झोट्टा धऽ के पोट्टा बाहर करबै, देखी। अरे बा राहुल, तू ए कथी करै छै रे? नहि कुछो करै छै हम। अरे नहि कुछो कहै छै? मूल लड़का के बैसल छै कैला? कथी भेलू भाई, कह ने हमरा, तू कथी भेलू? के कुछो कहलकू तोरा? बोल ना राहुल, तोरा कथी भेलू? कोई कुछो कहलकू? कोई कुछो कहलकू? पैसा लेबे तऽ फिर सुन न भाई, कह न, कोनो बात ही तऽ कह हमरा। एना मुँह लड़का न, मुँह जे तू लड़काबै छै ना तऽ हमरा नहि बढ़िया लगैत रहैया। कह न तू। हमरा कोई नहीं कुछो कहल कह, जे कहलको से तोरे घरवाली कहल कह। ओ छन्नरपुर वाली तोरा कहलकू? कथी कहलकू रे भाई? हम तोरा कुछो कहबे न करै छियौ आ ऊ मौगी के एते हिम्मत कि तोरा कुछो कहलकू? कथी कहलकू कहता? हम कुछो ना कहली है, सीधे हमरा हाथ लगा देलको। तोरा हाथ लगा देलकू? तोरा मारबो कहलकू रे? अरे साला, अरे वो घर में की सुन, तू कान नहीं भाई, तू कान नहीं रे, ओकर बाप के कमाई खाइ छी तो आय जे न भाई, तू जे कहली छै ने तऽ हमरा नहि बढ़िया लगैया। तू घर में चल, घर में चल, घर में चल। ओहि महिना के कते हवा बिहार रहे है, तुरंते घर अंगना बहारे छै, तुरंते लागि जाइ है। बुझाइ गर्दा से हमर घर भाता जाइ है बर। जाने के लिए। आइ गे, तू कथी समझै छियै? तोरा बारे में हम एते निमन सोचै छियौ, तू भर गाँव में तू हमरा बारे में कथी कहैत रहै छी गै? कथी भेल ग बुआ, एना कैला बजै छी? कैला एते झरक के बजै छी? कथी भेल ग? चुप, भर गाँव में रहै छै हमरा बारे में चुगली खोर करैत आ आगू में मीठ मीठ बात बजैत रहै छै। आइ गे, तोरे बाप के कमाई खाइ छियौ से हमरा बारे में तू भौ भर गाँव में तू बजै देखू छी। बौआ, हम अहाँके अपना बेटी जैसा मानै छी, बहुते भऽ गेल। आ हमरा बाप पर कैला जाइ छी से पहिले कहू तऽ। बाप पर कैला जाइ छी से ना, अहाँ हमरा बारे में भर गाँव में तू कथी बजैत रहै छी? केकरा लए हम कथी बजैले? चलू ने हम पूछा दै छी। हम अहाँके अपना बेटी जैसा मानै छी, अहाँ एहन एहन बात कैला बजै छी? अहाँ कतऽ से के अहाँके कान में भरि देलक से पहिले कहू तऽ। गे चुप गे, हमरा बेटी नाहित मानी छै, भर गाँव में रहै छै हमरा शिकायत करैत, अभी तू कहै छै हमरा बेटी नाहित मानी छै। चल जेबो घर में से तऽ निमन होतौ, फैल से रहिए। ये बौआ, अहाँके जते बौआ बौआ कहै छी तते माथा पर चढ़ै छी। इनका ई बहुते अहाँके फाजिल भऽ गेल, बुझलियै? गे चुप गे, हमर बाप फाजिल भऽ गेलै। देखिए तऽ छोट भऽ के हमरा पर हाथ उठले, दिमाग ना हवा अहाँके आय? गे साउतिन, तू हमरा पेट में आय, छोट भऽ के तू हमरा पर हाथ उठेबे? तोरा हम छोड़ देबो, तोरा हम छोड़ देबो। हाँ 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 हे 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 हे, देखी देखी, ये ये छोड़ो रे, हे हे हे, ये बुआ ये तो छोड़ देबो तोरा। ये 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 अहाँ ओना केला बमकल छियै? अहाँ अपना बहिन के समझाबै छियै? अहाँ हमरा कहै छी बमकल छी, अपना बहिन के समझाउ ना। उ जब बमकल हब आयल गा एक चमेटा मारि देलक फरदानी। है गे अलीसा, कथी कहै छु भौजी? ओकरा केला मारि देलियै तू? अच्छा पता, तू तऽ खाली भौजी के पक्ष लैत रहै। आहि रे बा, हम भौजी के पक्ष लै छियै, एमहर तू कान एमहर उ कनतै। ओ तू बुझलहो कथी भेलै से? भौजी रहे हमरा के पूरा गांव शिकायत करैत आ तू खाली भौजी के पक्ष में लेके बजैत रहै छ। आइए कथी कहै छी छौड़ी? कथी लाले छी गांव में एकरा बारे में जैसे बजित? नहीं नहीं, अहाँ अपने समझियो तो ओकरा हम एते बौआ जैसा मानै छी, अहाँ के लगे हम गांव में ओकरा बारे में शिकायत करबे से। आइए हमर बहन झूठ बजी है? आय आइ बुआ के कहलको तोरा ई बात सब कहता हमरा? के कहलकै? हाँ। जा तो छनरपुर वाली से पूछियोगा। बाहु बा, उ छन्नरपुर वाली के झसा में पड़ी हो, ई तो कई गो घर में हो झगड़ा लगा देने उ छन्नरपुर वाली। ये अलीसा, आप सुनली भाई के बात? हैं सुनली कि नहीं कि वो दूसरे आदमी न हो? वो दोसर आदमी नहीं, वहां के भाई हब। चुप चुप चुप। आगे बौआ, तू नहीं जाने छी उ छन्नरपुर वाली केहन है, पूरे गांव में घूमि घूमि के जे झगड़ा लगबैत रहे छै, ओकरो कई गो साथी झगड़ा भ गेलै से नहीं देखै छी? दिन राति गरा गरबल होइत रहै छै ओकरा घर में, आ तब ओकर वो हमर दुश्मन है तैला झगड़ा लगा देलक। आप किनका बात के पकड़ू। तू पढ़े लिखे छे, पढ़ाई लिखाई पर ध्यान दे, आ गांव घर के जो उजब जो सिखाबे तोरा के तोर भौजी एना बजै छौ तो उ फलना एना बजै छौ, घर में कलह ढुका देतो ओना में, बुझै छी? भैया भौजी तोरा दुनू से तो बाद में बात करबो, हम अबै छियो पहिले। अरे बा, ई कतऽ चलि गेलियै ना पिता के? ई हमर नहीं था, कतऽ चलि गेली? फेर कुछो कह न लै छौड़ी जाके हमरा तो। आइ गे, तोरा बाप के कमाई खाइ छी? आइ तोरा बाप के कमाई खाइ जाओ, चल हमरा भाई के कुछो कहलिए तऽ हमरा जोरे मुंह लगबै छै। मुंह लगाते तो तू हमरा भाई के मारबी? आइ हे, हमरा भाई के तू मारबी? तऽ धोखा से उठा गेलै यार। कह मार दियो, मार दियो बाव हो तो हमरा भाई के मारे वाला के, मारे वाला के तऽ देवरे देने मार देवर हो, बेटा ना हो से कह दे छियो। झगड़ा लगा दे लेकिन सर मर जा। आगे बात कभी तो कभी हमरे भाई के कुछ तो अपनो भाई के हमरा जोरे मुंह नहीं लगाए। लगा दो, लगा दो। क्या हमर मतार के हमरा जोरे मुंह लगेबे? देखो भैया केना बजियो, तू नहीं रहत होबो तो कथी कथी बजत होतै से सोचो। एकदम सही बात कहै छै। जब हम न रहै छियै तऽ नहीं कुछो कहै छियै। नहीं कुछो कहै छियै, नहीं कुछो कहै छियै, नहीं कुछो कहै छियै। मार, हमरो घर में आग लगा के आइल होई, मारो ओकरा। तोरा तोरा घर में कथी कथी तू गई? कथी कहलकै या? हमरा भौजी के बारे में हमरा कथी कथी कह के हमरा दुनू में झगड़ा लगा देलकै आ कहै छै कथी कह देलकै। अरे गे, अपन घर तऽ तू डसबे करै छै आ दोसरो के घर तऽ तू बुआ गे, तू अभी जो, तू अभी जो गे, तू चल, तू चल, तू चल, तू चल गे, तू जो आ चौक पर से तू एक बोतल ठंडा पानी लेके आ। हाँ भैया छोड़ दो ना, कते मारी छो, छोड़ दो। अब छोड़ दही ना। जाते आप छोड़ दो। ठीक है, नहीं ले कहबो कुछो। ले ले, आया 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 मरा।